नमस्कार बच्चा सब, अहाँ सब केहन छी? हम आशा करब जे अहाँ सब ठीके है। तऽ चलू, आइ हम अहाँ सबक लेल एक बेर फेरसँ लऽ कऽ आयल छी क्लास 10वां वर्गक मैथिली, जेकि बिहार बोर्डसँ सम्बन्धित अछि। आइ अपना लोकनि पढ़ब जे छै पदखंडमे अपना लोकनि 4टा चैप्टर पढ़ि लेने छी। आइ पढ़ब चैप्टर नंबर 5, जकर शीर्षक अछि एड्सक कालनाग, और हिनकर जे लेखक छै से के अछि? देखियौ, चंद्रभानु सिंह हिनकर जे छै लेखक छथि। तऽ चलू, अपना लोकनि जे छै बेसी समय बर्बाद नहि करै छी। ई चैप्टर बहुत बहुत छोट अछि, एहिमे मतलब बेसी क्वेश्चन लगभग नहि बनत। मतलब हम जे बनेलहुँ हँ तऽ लगभग 22 गो 23 गो स्लाइडमे बनि गेल अछि। मतलब ऑब्जेक्टिवो कम अछि आ एहिमे जे छै सब्जेक्टिवो, मतलब जकरा अभ्यास प्रश्न अपना लोकनि कहै छी, ओ बहुत कम अछि। तऽ हमरा लगैए कि जे चैप्टर छै 10 मिनटमे बनि जायत, ताहि दुआरे चैप्टरके जे छै अपना लोकनि आराम आरामसँ पढ़ब। तऽ चलू, पहिल प्रश्न अछि कि चंद्रभानु सिंह के जन्म कहिया भेल छनि? देखियौ, मार्च 1922 ईस्वी में, मार्च 1932 ईस्वी में, जनवरी 1920 ईस्वी में कि अप्रैल 1925 ईस्वी में? एकर जे उत्तर हैत से ए भऽ जायत। नहि, मार्च 1922 ईस्वी में जे छै चंद्रभानु सिंह के जन्म भऽ गेल छलनि। एहिसँ अगिला प्रश्न देखियौ, लगभग 12टा ऑब्जेक्टिव अछि। चंद्रभानु सिंह के जन्म कतऽ भेल छल? देखियौ, मधुबनी जिला के गांव में कि दरभंगा जिला के नदियामी गांव में कि समस्तीपुर जिला के एक गांव में कि सहरसा जिला के एक गांव में? देखियौ, ऑप्शने से लागि जाइत अछि कि दरभंगा जिला के नदियामी गांव में जे छै हिनकर जन्म भेल छलै। चलू, अगिला प्रश्न देखियौ। कहै छै, चंद्रभानु सिंह पेशासँ की छलाह? देखियौ, डॉक्टर छलाह, अभियंता छलाह, स्कूलमे अध्यापक छलाह कि किसान छलाह? एकर उत्तर की भऽ जायत? स्कूलमे अध्यापक छलाह। नहि, देखियौ, अध्यापक भेने आसान काम नहि अछि, खास कऽ जे प्राइवेट शिक्षक अछि हुनका लए आसान बात नहि अछि। चलू, हम बेसी नहि बाजब। नहि, अगिला प्रश्न देखियौ, चंद्रभानु सिंह आब की करैत छथि? नहि, देखियौ, खेती करैत छथि, राजनीति करैत छथि, व्यवसाय करैत छथि कि पूर्णतः साहित्य सेवा करैत छथि? एकर उत्तर जे छै अहाँके डी भऽ जायत। नहि, पूर्णतः साहित्य सेवा जे छै चंद्रभानु सिंह करैत छथि। चलू, आब एहिसँ अगिला प्रश्न देखियौ। कहै छै, चंद्रभानु सिंहक प्रसिद्ध मैथिली महाकाव्य की छै? स्वदेश भारती, शकुंतला, मेघदूत कि उर्वशी? तऽ देखियौ, चंद्रभानु सिंह के जे छै प्रसिद्ध मैथिली जे महाकाव्य छै से छै शकुंतला। नहि, अच्छा, अहाँ सब एकटा क्वेश्चन के आंसर दिअ। मिथिला भाषा रामायणक जे रचयिता छथि, नहि, के छथिन? हम ऑप्शन नहि देब। चलू, ऑप्शन दऽ दै छी। क विद्यापति, नहि, ख अछि चंदा झा, ग अछि उदय चंद्र झा विनोद। नहि, केम हैत आ कि घ लिली रे। एकर आंसर जे छै अहाँ सब कमेंट बॉक्स में बताउ और बतेबे करू। नहि, चलू, अगला प्रश्न देखिए। अगिला प्रश्न अछि कि चंद्रभानु सिंह के साहित्य अकादमी पुरस्कार कोन कृति पर भेटल छनि? तऽ स्वदेश भारती पर, शकुंतला महाकाव्य पर कि उर्वशी पर कि कुरुक्षेत्र पर? एकर उत्तर जे छै अहाँके बी भऽ जायत, मतलब शकुंतला महाकाव्य पर भेटल छनि। चलू, अपना लोकनि अगिला प्रश्न देखब। कहै छै, चंद्रभानु सिंहक एकटा प्रसिद्ध गीतक संग्रह के नाम की अछि? मधुशाला अछि, नहि, गीतांजलि अछि, स्वदेश भारती अछि कि रश्मि रथी अछि? एकर उत्तर जे छै की भऽ जायत अहाँके? सी भऽ जायत, स्वदेश भारती। नहि, चलू एहिसँ अगिला प्रश्न देखब अपना लोकनि। कहै छै, चंद्रभानु सिंह कोन प्रकारक रचनाकार छथि? देखियौ, छायावादी रचनाकार छथि, प्रयोगवादी रचनाकार छथि, लोकधर्मी रचनाकार छथि कि रहस्यवादी रचनाकार छथि? तऽ देखियौ, चंद्रभानु सिंह जे छै लोकधर्मी रचनाकार छथि। नहि, चंद्रभानु सिंह जी केहन रचनाकार छथि? लोकधर्मी रचनाकार छथि। चलू, एहिसँ अगिला प्रश्न देखियौ। जे चंद्रभानु सिंहक रचनामे की विशेषता देखल जाइत अछि? नहि तऽ हास्य व्यंग, आधुनिक तकनीक, वैज्ञानिक दृष्टिकोण कि लोक धुन, लोक रुचि आ लोक भाव? एकर उत्तर जे छै अहाँके डी भऽ जायत। नहि, एकर उत्तर डी भऽ जायत। चलू, अगिला प्रश्न देखियौ। चंद्रभानु सिंह मूलतः की छथि? उपन्यासकार छथि, गीतकार छथि, देखियौ, नाटककार छथि कि निबंधकार छथि? देखियौ, चंद्रभानु सिंह जे छै गीतोकार छथि। नहि, चंद्रभानु सिंह गीतो गाबैत अछि। चलू, अगिला प्रश्न देखियौ। चंद्रभानु सिंह कोन मंच पर श्रोता के मोहित करैत छथि? नाटक के मंच पर, राजनीतिक मंच पर, कवि सम्मेलनक मंच पर कि विद्यालयक मंच पर? एकर उत्तर अहाँके सी भऽ जायत, मतलब कवि सम्मेलनक मंच पर। चलू, अगिला प्रश्न देखियौ। चंद्रभानु सिंह स्वयं की सेहो छथि? पत्रकार छथि, चित्रकार छथि, अभिनेता छथि कि गायक छथि? एकर उत्तर की भऽ जायत अहाँके? डी भऽ जायत, मतलब गायक सेहो छथि। तऽ चलू, अपना लोकनि एहि प्रकारसँ एहि चैप्टरमे मात्र 12 टा प्रश्न छल, से पढ़ि कऽ समाप्त कऽ लेलहुँ। आब अपना लोकनि जे छै देखब अभ्यास प्रश्न आओर एकर उत्तर। तऽ चलू, अभ्यास प्रश्न आओर ओकर उत्तर। सबसँ पहिल प्रश्न अछि, एड्सक कालनाग कवि छथि। मतलब एड्सके कालनाग कहल गेल अछि। नहि, एड्सके जे छै ई चैप्टर पढ़ब तऽ एटम बमसँ भयंकर विभीषिका कहल गेल अछि। एक बेर अहाँ सब जे छै पूरा चैप्टर पढ़ि लेब। नहि, देखियौ, एड्सक कालनागक कवि छथि तऽ चंदा झा छथि, चंद्रभानु सिंह छथि, बुद्धिनाथ मिश्र छथि कि वैद्यनाथ मिश्र यात्री छथि? एकर उत्तर की हो जायत अहाँके? ख भऽ जायत, मतलब चंद्रभानु सिंह भऽ जायत। नहि, चलू, एहिसँ अगिला प्रश्न देखियौ। कहै छै, एड्सक कालनागसँ रक्षाके लेल ककर आवश्यकता अछि? तऽ धनके, बलके, चरित्रके कि बुद्धिके? तऽ देखियौ, एड्सक कालनागक रक्षाके लेल चरित्रके आवश्यकता अछि। नहि, चरित्रके आवश्यकता अछि। लोकक चरित्र पवित्र रहबाक चाही। चलू, अगिला प्रश्न देखियौ। की कहै छै? रिक्त स्थानक पूर्ति करू। कहै छै, एहने काल घटा मराइछ लोक ने अचेत परत अचेत पड़ल घरमे। नहि, अहाँ सब पढ़ब ने, याद हैत, अपने बनि जायत। अचेत पड़ल घरमे चेतः बाल युवा नव तुरजन। मोन मोन के ककरा? मोन के चेताबै छै, मतलब मोन के नहि, मोनक चेताबै छै। मोन के, मोने के हैत। नहि तऽ एहि प्रश्नक उत्तर जे छै अहाँके भऽ गेल रिक्त स्थानक पूर्तिके। आब देखियौ, अगिला प्रश्न की छै? कहै छै, सिपलाहा सब कोलकाता जा पाप कमा घर आनैत छै। नहि, कोलकाता नहि तऽ विदेशके बात कहैत अछि, तऽ अशुद्ध भऽ जायत। नहि, की भऽ जायत? अशुद्ध जे छै एकर उत्तर भऽ जायत। आब कहै छै, एड्स जे छै एटम बमसँ विशेष खतरनाक अछि। एकर उत्तर जे छै शुद्ध भऽ जायत, मतलब एहि चैप्टरमे कहल गेल अछि कि एड्स जे छै एटम बमसँ खतरनाक अछि। नहि, चलू, एहि पेजके अहाँ सब रोकि कऽ बढ़िआँसँ एकर उत्तर लिख लिअ। आब चलो अपना लोकनि एहिसँ अगिला पेज पर, जाहिमे सबसँ पहिले पढ़ब लघुत्तरीय प्रश्न। की कहै छै देखियौ। एड्स केहन रोग अछि? कहै छै, एड्स खूनक संक्रामणक धूतक रोग अछि। नहि, अगिला प्रश्न अछि कि एड्सक विभीषिका केहन अछि? देखियौ, एड्स अणुबम, भयंकर भूकंप, नहि, अन्हर आ प्रलयक कालसँ बेसी खतरनाक अछि। अगिला प्रश्न की छै से देखियौ। कहै छै, एड्सक कारण की अछि? तऽ कहै छै, एड्स रक्त संक्रमणसँ पसरैत अछि। यदि एड्स पीड़ित खून कोनो कारणसँ लोकक रक्तवला मनुष्यक संग मिल जाइत अछि तऽ रोग पसरि जाइत अछि। नहि, चलू, इहो प्रश्नके उत्तर भऽ गेल। आब एहिसँ अगिला प्रश्न देखियौ। कहै छै कोन व्यक्ति एहन रोगसँ निडर रहैत अछि रहैत अछि? देखियौ, चरित्रवान लोक एहि रोगसँ निडर रहैत अछि। एकर बाद कहै छै एड्सक प्रसारक कारण की अछि? तऽ देखियौ, एड्सक प्रचार नहि हैत एतऽ, प्रसार हैत। की हैत? प्रसारक मुख्य कारण अछि रक्त संबंध स्थापित करब। यदि एड्स पीड़ितक रक्त सिरिंजसँ खून चढ़ौलामे आ शारीरिक संबंध स्थापित कयलासँ निरोग व्यक्ति संग मिल जाइत तऽ ई रोग पसरि जाइ छै। नहि मतलब बहुत भयंकर बीमारी अछि ई, तेहन बीमारी अछि जकर कोइ इलाज एखन तक नहि अछि। चलू, आब देखब अपना लोकनि जे छै दीर्घ उत्तरीय प्रश्न। एहिमे जे छै 100 प्रसंग व्याख्या वाला प्रश्न नहि अछि। आब अपना लोकनि देखब दीर्घ उत्तरीय प्रश्न। कहै छै एड्सक प्रसारक कारणक उल्लेख करू। तऽ देखियौ, एड्स समुद्र पारसँ आबयवला भयानक रोग अछि। एहि रोगक प्रसारक मुख्य कारण होइछ एड्स पीड़ितक संग शारीरिक संबंध स्थापित करब। शारीरिक संबंधसँ पीड़ित व्यक्ति रक्त निरोग व्यक्तिके रक्तक संग मिल जाइत अछि, जाहिसँ एहि रोज रोगक संक्रमण आरम्भ भऽ जाइछ। दोसर, यदि HIV ग्रसित खून चढ़ाओल जाइत अछि तऽ रोग ओहि खूनक माध्यमसँ भऽ जाइछ। आ तेसर, यदि कोनो व्यक्तिके एड्स छैक आ जाहि सुइसँ ओकरा सुइ देल जाइछ, नहि यदि निरोग व्यक्ति वएह सुइ अगर यदि निरोग व्यक्तिके लगा देल जाइछ तऽ ओहो व्यक्ति ओहि रोगसँ ग्रसित भऽ जाइत अछि। चलू, एकरा जे छै अहाँ सब रोकि कऽ लिख लिअ। अगिला प्रश्न देखियौ, कहै छै एड्सक बचेबाक उपाय बताउ। देखियौ, एड्ससँ बचावक लेल अनजान व्यक्ति संग शारीरिक संबंध नहि स्थापित करबाक चाही यावत धरि ई निश्चय नहि कऽ ली जे ओ HIV सँ ग्रसित नहि अछि। दोसर, खून चढ़ेबाक काल देखबाक चाही जे खून दैवला व्यक्ति HIV सँ पीड़ित नहि हो। ओ तेसर, दोसरक देल सिरिंज सुई सुईसँ सुई नहि लेबाक चाही। तेँ सबसँ नीक उपाय जे चरित्रवान बनी, स्वस्थ रही आ एहि रोगके दूर भगाबी। नहि, इहो प्रश्नक उत्तर जे छै से भऽ गेल। चलू, आब एहिसँ अगिला प्रश्न देखियौ अपना लोकनि। तऽ एहिसँ जे अगिला प्रश्न अछि से की अछि, देखियौ। कहै छै निम्नलिखित पाँतीके 100 प्रश्न व्याख्या करू। देखियौ, एहिमे शुरूमे नहि छल, लास्टमे छल। नहि तऽ की कहै छै देखियौ, डूबत देश जाहि कृतसँ नहि लड़ल लोहा केर लाइन, लागल लोहा केर लाइन, धसल अलोपे पाप धरा पर अणु विस्फोटसँ भीषण। तऽ व्याख्या अगर करब तऽ कहै छै प्रस्तुत पाँती चंद्रभानु सिंह द्वारा रचित एड्सक कालनाग शीर्षक कवितासँ लेल गेल अछि। एहि पाँतीके माध्यमसँ कवि कहै चाहैत छथि जे एड्स अणु विस्फोटसँ भयानक अछि। नहि यदि देश पहिने सचेत नहि भेल तऽ एड्स रूपी कृतसँ डूबि कऽ नष्ट भऽ जायत। चलू, इहो प्रश्नके उत्तर लगभग भऽ गेल। अहाँ सब लिख लेब एकरा। अगिला पेज पर देख लै छी, एहिमे अगिला प्रश्न अछि। नहि, की कहै छै देखियौ, कनि छोट कऽ दै छी तऽ अहाँ बढ़िआँसँ देखा जायत। की कहै छै देखियौ, कहै छै हरविर्रो मचि रहल देशमे काल संकटक आगम, जकरा मे चरित्र के बल छै सएह निडर भूखल यमसँ, शस्त्रवाद के शुभारंभ मे नर निर्धन के लजबै है, लजबै छै हेतै। नहि तऽ देखियौ, कहै छै प्रस्तुत पाँति चंद्रभानु सिंह द्वारा रचित कविता एड्सक कालनाग शीर्षकसँ लेल गेल अछि। एहि पाँतिके माध्यमसँ कवि कहै चाहैत छथि जे जखन देशमे एड्सक पता लागल तऽ सभ लोक चिन्तित भऽ गेल छल, मुदा ओ लोकसभ निश्चित छल जे चरित्रवान छल, वएह भुखलो रहि यमराजसँ लड़ैत रहल। एहि 21म शतकक आरम्भमे चरित्रवान व्यक्ति ओहि चरित्रहीनक लज्जित करब आरम्भ कऽ देने अछि, तेँ हमरो लोकनिकेँ चरित्रवान बनबाके चाही। तऽ ई प्रश्नक उत्तर समाप्त भऽ गेल। तऽ अहाँसभ एकरा रोकि कऽ लिख लिअ। चलू, एहि प्रकारे अपना लोकनि ई पूरा चैप्टर समाप्त केलहुँ। अहाँसभ जे छै बढ़िआँसँ सुन्दरसँ सुन्दर सुन्दर हस्ताक्षरक प्रयोग कऽ कऽ जे छै बढ़िआँसँ नोट्स बनायब आ बढ़िआँसँ फेयर कऽ लेब आओर तैयारियो करब, कियाकि एग्जामक समय जे छै अहाँ सभक नहि मतलब नजदीके आबि रहल छै। तऽ चलू, एहि प्रकारे चैप्टर समाप्त भेल। जय हिन्द, जय मैथिली, जय मिथिला, जय बिहार।